अरे भुटुन मा हेलो होने जाना ना क्या लागे छै हीरो बहन हेलो भुटुन मा आज कई की करै छै ए तोरा त कोनो काम नै छौ हमरा डिस्टर्ब करे ले चलि छै त बरिस दिन पसार के हमर बियाह देखै वाला आदमी सार के अन्ना अन्ना करे अन्ना अन्ना करे ए भुटुन मा हां ए एना क्या करे रे ए कथि ला ई उठा बेसी कथि होइ छै देखियो यो भैया ठीके कहल सार सौसे दुनिया सुधरि जेतै लेकिन बिहार के जे छै ना से भुच्चर तोलर कहियो न सुधरगी न सुधरत त ई कथि केने छै देखियो यो बर्बाद ई कथि छै ई कथि छियो सब कथि केने छै सब देखी हो देखियो हमरा जे छै से आई बुरतुहार आबै छै। अच्छा बुझलियै बुरतुहार कथि छै यो नै बुझियो ई नै कह उ जे कथि कहै छै गाम घर कपार पर जे मोर दै छै त कथि कहै छै बियाह छियै हमर बियाह। अरे देखियो यो प्रभात भाई यो एहनो एहनो के बियाह होइ छै यो त हमरा सबके की हेतै यो त हमरा कथि कहबै छै 1 लाख के माला ई पिन्ने छी 2 लाख के ई 3.5 लाख के ई आ अमेरिका से गंजी मंगेने छी हम आ फ्रांस से हम फ्रेंड मंगेने छी त हमरा में की कहब काय कहै छै छौड़ा सब देखलियै हम रोड पर में जे गेल रहियै देखै छलियै सार सब के अहिना छौड़ी सब भाई काल्हि ने एकले ढेली आबै छलै ना सारा सब पीछा पीछा है बही छो तोर बियाह आबै हो की भाई उ सब बलजोरी कहै छलै जे ना अहाँ अपना गाल पे चुमा दिअ। हम कहै छियै हम अहाँके केना चुमा देब हम त अपन प्लान तैयारी ल रखने छियै चुमा हम केना देब अहाँके बहुते गाम में लड़का छै त ताहि दुआरे तू जे एना एना करै छी त तोरा के पसंद कयल गेलौ रे। अरे तोरा से की हेबो कहम रे हमरा देखा देखी त करेंट तो लगै छै हमर ईयरफोन में तोरा ई कथी छै ई जे फटला ले हे प्रभात भाई ये एहना के केना लड़की मिलै छै हम सब कुमार छै एकरा लड़की मिलै छै यार लड़की मिले केना नहि मिलतै तोरा तू जे ई पिन्ने छै भुचुकबा सएह देखी ओहो पिन्ने छै हैं तो तोरा में जे लाइन मारतो से ओकरा में पीछे के खसते ई लाइन कथी होइ छै यौ भाई लेकिन हमर त सबसे अलगे छै ए लाइन कथी होइ छै यौ लाइन नै बुझलियै तोरा जे दौड़ैत रहै छै बिजली जे आबै छै पानी जे एकरा मारि देने छै। ए सुन न तोहर बाबू के पता छौ तोहर बाबू के मालूम छै तू एना बाबू अपन बियाह करे लेल हमरा पूछै छलै जब जे बाबू के कहला तोहर बियाह में तोरा बाबू तोरा नै पूछलक त हमरा पूछते तब ने हम अपना बियाह में अपना बाप के पूछै ले नै मां हमरा एक चीज बता की अपन बियाह में जे तोरा केना पूछतो केना नै पूछते कम से कम कहबत कहते कि बेटा बियाह करै छियै हमरा लगे कि अपन बाप के बियाह में लोकनिया बैठ के यहाँ गेल छै तो पागल भए गेलै छोड़ दे एकरा विचार रखने छियै लोकनिया लेकिन पूछबे नै केलकै ताहि दुआरे हम नै अपना बियाह में पूछै छियै। अरे साहब तू किया हमरा कपार खाइ छ तू पागल भए गेला तू कतऽ तोरा बियाह करतौ कहै छै हमर बाबू के बियाह कोइ बाबू के बियाह में बराती जाइ छै रौ केना नै जाइ छै केना नै जाइ छै तू कह त कथी छै 2017 परसू कि ना हम अपना छोटका बाप के बियाह में गेलै बड़का बाप के बियाह में नै जा सकै ई अन्याय जे छलै ने 2017 में होइ छलै हां रौ या 2018 चलि गेलै हां आ तू जे एना करबी त भरि साल तू सबके बियाह में कभी जम जा बाबू के बियाह में साहब तोरा हम टांग लगा के गोर लगै छियौ तू अपना घर जो तू जे करै छी सुन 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 त तू जे बियाह करबी हमरा ल जेबी तोरा ल जेबो साहब तू तू कनियो हमर जो सो भाग जा जो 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 हम ठीक छै त जाइ छियौ। अरे सुन न रौ भुटना अरे सुन न कही ला एना एना जे करै छी एना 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 जे करै छी अरे एना नै कर किया नै करियै पर तब न डाँर मजबूत हेतै एना एना करबी अरे फाटल पेंट में से निकलै छौ रे। अरे बे बाटे एसी वाला आबै छै बाटे कूलर वाला आबै छै तू क्या नै बुझै देखी कनी चिकन से देखी बाटे एसी क्या मारै छै रे भाई ए आई बाटे कूलर आबै छै। अरे तोरा जे छौ से तू अपने बाप लला कर my लला कर भाग भाई जो सुन ना जैसे जो एकरा सुन जो जो ई मुझौस ई जे छै हम जे ने रहबै चलू एकरा बाप के कहब आबि क गैर पर 2 लाख मारता कहत रे घुटना रे घुटना तू हमर नामो के बुढ़ेला रौ हमरा जाना सुन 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 एकटा बात है कथी होबै छै सुन न ए सुन ले सुन ले सुन ले नहीं नहीं हम सुन अरे एकटा गप सुन ले ना नहीं सुन अच्छा अच्छा सुन बियाह जे करबी त बियाह के की करबी नहीं बियाह केला के बाद एकरा पता छै जे केना केना करै छै नहीं बुझल छै छोड़ दे नहीं बुझल छै अरे एकरा पता छै बियाह कर बियाह नहीं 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 बता एकरा बता दियो बुझा छ अपना कनिए जाके ना कहबे चा तोरो के कैसे कहबे तोरो और सीख लेबी कहू त कनी कह दे हां क्या कह दे ना कथी कह दियो तोरा हम अरे देखी देखी हम नया वैरायटी से अपना कनिया के सब। अरे तू बात नहीं बुझै छी, किछ गड़बड़ भ गेलो त कनिया छोड़ के भाग जेतो त पहिले पहिले बता दे हमरा सब की करबी। की बताबू हम की बता अच्छा की बताबू कह नहीं नहीं बियाह के बाद की करबी से। हां बियाह के बाद की करबी? बियाह के बाद पहिले कनिया के आराम से चुम्मा ले। अरे भाई चुम्मा ले। हां ओइ के बाद हां केना के लेने तू बुझे केना केना करे केना करे सेहो बुझा हम ई कत से बियाह करते ऐसे निक हमर ईयरफोन कनिया से बढ़ कर दे कान लगा दे। अच्छा केना के लेबे बता दियो केना के ले छै कान साथ फूल चुका तू तो कुछो न बुझै छी हमरो बिचार तू अपन आंख बंद करी केना के चुमा लेबे। आंख बंद करबे आंख बंद कर दे ई हो ई कर आंख बंद करी ने देखी। अच्छा करण भाई बंद करी बंद कर करी करी त जल्दी बंद कर हमरा बंद कर करी आंख बंद करी आंख बंद करी ए लियो के लिए आप कहियो बन भाई भाई तो ठीक कर छी अरे छोड़ दे अरे भाई ठीक कर छी अरे छोड़ दे अरे कनिया नहीं छोड़ छोड़ अरे कनिया नहीं छोड़ अरे छोड़ दे अरे कनिया नहीं छोड़ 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 पानी कनिया नहीं छोड़ अरे कनिया नहीं छोड़ अरे छोड़ दे चलो भाई सब छोड़ भाग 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 सरवा परवान क्या करते हमरा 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 क्या करते हां हमरा अयो साथ साथ तोरा हम कह दियो का कह दियो चुम्मा के लै छै धन्यवाद। हम सब श्रोता का एक साथ हाथ जोड़ कर नमन करै छी। विपिन विराट नाम भेल। अगर हमर वीडियो नीक लगल है तो अहाँ सब 2 सेकेंड के समय निकाल कर हमारा वीडियो को लाइक सब्सक्राइब और शेयर सब करी। सामने गोर लगे छी सब कोई मिथिला वासी के प्रणाम करे छी। शीश अपन चरण में राख के सादर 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 प्रणाम करे छी। जो हमरा सब के लेल किछ नीक चाहे छी किछ बढ़िया चाहे छी आ जो ई वीडियो अपने सबके नीक लागल है तब अपने सब छिन भर देरी नहीं करू और MMP video के यूट्यूब पर जाकर सब्सक्राइब करू और शेयर करू और हमरा सबके अपन आशीर्वाद दिअ।